नमस्कार, टुडे समाचार में अपने सब के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। मंत्रिपरिषद के बैसार से टिकटॉक बंद कर निर्णय कयल गेल मुख्य प्रश्न सँ सरकार नेपाल में टिकटॉक बंद कर निर्णय केलक अछि। प्रधानमंत्री निवास बालुवाटार में सोमदिन बैसल मंत्रिपरिषद बैसार से नेपाल में टिकटॉक बंद कर आय के सामान्य संचार तथा सूचना प्रविधि मंत्रालय कर निर्णय कयल गेल सरकार के प्रवक्ता रेखा शर्मा जानकारी देलनि। टिकटॉक सँ सामाजिक सद्भाव बिगाड़ काज कयल गेल में तत्काल के लेल एहिके बंद कर निर्णय कयल गेल हिनकर कहब सेहो रहल छल। बैसार सँ जाजरकोट भूकंप के पीड़ित के अस्थायी आवास निर्माण के लेल 2 किस्ता में प्रति परिवार के 50,000 रुपया उपलब्ध कराबऽ समेत निर्णय कयल गेल अछि। ई रकम रकम विपद व्यवस्थापन कोष सँ संबंधित स्थानीय तह में पठाबऽ आ स्थानीय तह परिवार के स्वघोषण आ संबंधित वार्ड के सिफारिश में लाभग्राही के बैंक खाता में उपलब्ध कराबऽ बैसार सँ निर्णय कयल गेल प्रवक्ता शर्मा जानकारी देलनि। शहरी विकास मंत्रालय अस्थायी आवास निर्माण के लेल संबंधित स्थानीय तह के प्राविधिक मार्फत प्राविधिक सहयोग उपलब्ध कराबऽ बैसार के निर्णय रहल हिनकर कहब छल। बैसार सँ अस्थायी आवास निर्माण लगायत कार्य में समझदारी कायम कर सर्वदलीय संयंत्र कायम कर निर्णय समेत कयल गेलै त नेपाल में भूकंप, प्राकृतिक प्रकोप आ जलवायु परिवर्तन के उच्च जोखिम रहला सँ व्यक्तिगत आवास लगायत सब भवन तथा संरचना के बीमा कराबऽ सम्बन्ध में अध्ययन क क सरकार के मुख्य सचिव प्रतिवेदन पेश कर निर्णय कयल गेल प्रवक्ता शर्मा जानकारी देलनि। यदि भएका आंशिक क्षति भए तापनि बसोबास गर्न योग्य नरहेका घर परिवारलाई अस्थायी आवास निर्माणका लागि 2 किस्तामा गरी प्रति परिवार रु 50,000 उपलब्ध गराउने, यस्तो रकम विपद व्यवस्थापन कोषबाट सम्बन्धित स्थानीय तहमा पठाउने र स्थानीय तहले परिवारको स्वघोषणा र सम्बन्धित वडाको सिफारिसमा लाभग्राहीको बैंक खातामा सिधै उपलब्ध गराउने, अनुदान रकम उपलब्ध गराउने कार्यविधि विपद व्यवस्थापन कार्यकारी समितिले निर्धारण गरे बमोजिम हुनेछ भन्ने निर्णय गरिएको छ। र ख नम्बरमा सहरी विकास मन्त्रालयले अस्थायी आवास निर्माणका लागि सम्बन्धित स्थानीय तहका प्राविधिक मार्फत प्राविधिक सहयोग उपलब्ध गराउने भन्ने पनि निर्णय भएको छ। र सङ्घ र स्थानीय तहसँग समन्वय गरी आवश्यकता अनुरूप जनशक्ति उपलब्ध गराउन तथा अस्थायी आवास र निर्माण अस्थायी आवास निर्माण र प्राविधिक परिचालनको अनुमान गर्न प्रदेश सरकारलाई अनुरोध गर्ने भन्ने पनि आजको मन्त्रीसभा बैठकले निर्णय गरेको छ। र त्यसै गरेर अस्थायी आवास निर्माण लगायतका कार्यमा आवश्यक समझदारी कायम गर्न तथा सहयोग र समन्वय गर्न स्थानीय तह र वडामा निर्वाचित जनप्रतिनिधिको संयोजकत्वमा सम्बन्धित स्थानीय तह र वडामा क्रियाशील राजनीतिक दलका प्रतिनिधि सम्मिलित सर्वदलीय संयन्त्र निर्माण गरी परिचालन गर्ने। 9 भूकम्पबाट प्रभावित क्षेत्रका स्थानीय प्रशासन र सुरक्षा निकायले तत्काल खोज, उद्धार र राहतका लागि उक्त निकायले उपलब्ध बजेटबाट गरेको इन्धन खर्च बापतको रकम अर्थ मन्त्रालयले सम्बन्धित निकायलाई तत्काल उपलब्ध गराउने भन्ने पनि निर्णय भएको छ। लगातार एउटा सामाजिक सञ्जाल टिकटकबाट जुन लगातार रूपमा सामाजिक सद्भाव बिथोलिने गरेर र विभिन्न हाम्रो पारिवारिक संरचना, हाम्रो सामाजिक सम्बन्धलाई खलबल हुने गरी जुन लगातार प्रचार प्रसार भइरहेका छन्, यस सन्दर्भमा अहिले तत्काललाई टिकटक बन्द गर्ने भन्ने अहिले क्याबिनेटको बैठक निर्णय गरेको छ र यसको निम्ति प्राविधिक रूपमा हामीले निर्णय गरेर सञ्चार मन्त्रालयलाई यो निर्देशन गर्ने भन्ने पनि निर्णय भएको छ। धन्यवाद। ऐना बैसार से कार्तिक 28 गते से शुरू होबऽ लागल नेपाल सम्वत 1144 के अवसर में सब नेपाली सब में शुभकामना व्यक्त करैत विक्रम सम्बन्ध उल्लेख कयल गेल सरकारी कागजात में नेपाल सम्वत समेत उल्लेख कर निर्णय सेहो कयल गेल अछि। रौतहट के चंद्रपुर नगरपालिका में लुटेरा समूह लाखों के धनमान लूटपाट केलक अछि। एहि क्रम में लुटेरा समूह आक्रमण केने में 2 गोटे महिला गंभीर 2 गोटे महिला घायल सेहो भेल छनि। रवि के राति करीब 4 गोटे के समूह में रहल लुटेरा सब चंद्रपुर 5 के सोनेलाल चौधरी के घर में लूटपाट केने प्रहरी के कहब रहल अछि। घर के मेन गेट तोड़ि कऽ प्रवेश केने ई सब गोटे चौधरी के कन्या कांति चौधरी आ बेटी निकम चौधरी के धैगर प्रहार हथियार प्रहार कऽ घायल बनेने त लक्ष्मी पूजा कर क्रम में राखल गेल नगद 1,45,000, 14 तोला सोन, 54 तोला चांदी कर लऽ गेल पीड़ित परिवार जानकारी देलक अछि। घायल दुनू गोटे महिला के चंद्रपुर अस्पताल में इलाज भऽ रहल है त इलाका प्रहरी कार्यालय चंद्रनिगाहपुर के प्रमुख डीएसपी एक नारायण कोइराला घटना के पुष्टि करैत लुटेरा समूह के खोजी कार्य समेत भ रहल जानकारी देलनि। सर्लाही प्रहरी प्रतिबंधित लागू औषध गांजा सहित एक गोटे महिला के नियंत्रण में लेने अछि। नियंत्रण में रहल जिला के हरिपुर नगरपालिका 4 रहनिहार जयनाथ महतो के दोसर कन्या 28 वर्षक रुंची देवी महतो रहल जिला प्रहरी कार्यालय सर्लाही जानकारी देने अछि। जयनाथ के घर में गांजा नुका छुपा कर राखल गेल गोप्य सूचना के आधार में जिला प्रहरी कार्यालय से खटल टोली हिनकर घर के कोठली में चेक जांच केने तथा खान तलाशी केने में रुंची देवी महतो फूस के घर के कोठली भीतर खाट नीचा प्लास्टिक के झोरा में पैक क क डोरी से बांध कर नुका छुपा कर रखने 5 पोका गांजा अर्थात 25 किलो लागू औषध गांजा आ डिजिटल तराजू एक थान समेत बरामद केने प्रहरी के कहब रहल अछि। एहि संबंध में थप अनुसंधान भ रहल जिला प्रहरी कार्यालय सर्लाही जानकारी देलक अछि। महोत्तरी प्रहरी बड़का परिणाम में गांजा बरामद केलक अछि। महोत्तरी के शमसे गाउँपालिका 5 देवी स्थान में शमसे से जलेसर दिस जा रहल एकटा ट्रक में गांजा सहित 2 गोटे के नियंत्रण में लेल गेल प्रहरी जानकारी देलक अछि। प्रहरी ना 05 ख 97 11 नंबर के ट्रक से 290 किलो गांजा बरामद केने जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी जानकारी देलक अछि। प्रहरी के अनुसार गांजा सहित ट्रक चालक मकवानपुर बकैया गाउँपालिका 7 के 25 वर्षक लीला बहादुर थिङ आ सहचालक मकवानपुर हेठौरा उपमहानगरपालिका 13 रहनिहार राजेश खनाल के नियंत्रण में लेने अछि। जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी से खटल प्रहरी टोली एहि ट्रक के चेक जाँच केने में ट्रक के चालक बैसऽ वाला सीट के पछाड़ी रहल फर्श बटम में नुका छुपा कर राखल गेल 19 टा पोका में 290 किलो गांजा बरामद भेल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी के प्रवक्ता एवं डीएसपी दिलीप कुमार गिरी जानकारी देलनि। महोत्तरी में लगातार गांजा बरामद भ रहल अछि त बेसी मात्रा में गांजा के खेती होइत आयल मकवानपुर जिला से आयात भ क भारत दिस लऽ जाय क्रम में धनुषा तथा महोत्तरी के विभिन्न भाग से बेर बेर गांजा बरामद भ रहल अछि। किछु दिन पहिने ही महोत्तरी से 4 से 5 किलो गांजा प्रहरी बरामद सेहो केने छल। 27 टा पोका में रहल ई परिणाम के गांजा प्रहरी महोत्तरी के जलेसर नगरपालिका 1 कैंपस रोड से बरामद केने छल। गांजा सहित मकवानपुर जिला के थाहा नगरपालिका वडा नंबर 2 के 22 वर्षक विशाल थिङ के समेत नियंत्रण में लेल गेल छल। बीतल राति सुनसरी सदरमुकाम इनरवा 1 में रहल मुख्य बाजार में आगि लगी भेल अछि। सुनसरी के प्रहरी नायब उपरीक्षक नवीन कृष्ण भंडारी इनरवा 1 में रहल बुद्धिचंद जैन संचालन केने किराना दोकान में आगि लगी भेल जानकारी देलनि। लक्ष्मी पूजा के दिन स्थानीय मनोरंजन के लेल फोड़ने फटाका जैन के घर पाछा रहल गाछ के नीचा खसल में आगि लगी भेल प्रत्यक्षदर्शी सब जानकारी देने छनि। आगि लगी से एकटा काठ के घर आ घर भीतर संचालन कयल गेल किराना दोकान पूर्ण रूप में जरि कऽ नष्ट भेल संगे करीब 50 लाख रुपया से अधिक के क्षति भेल बताओल गेल अछि। इनरवा, दुहबी, धरान, कोसी, इटहरी, देवानगंज, रामधुनी लगायत के ठाम से आयल दमकल सहित स्थानीयवासी, नेपाल प्रहरी, सशस्त्र प्रहरी, इनरवा नगर प्रहरी लगायत के सहयोग में आगि के नियंत्रण में लेल गेल अछि त घटना के विषय में अनुसंधान भ रहल प्रहरी जानकारी देलनि। जनता समाजवादी पार्टी नेपाल सप्तरी जिला में पार्टी के समांतर कमिटी अगाडि बढ़ाब नेता तथा कार्यकर्ता के कार्यवाही कर प्रक्रिया आगा बढ़ौलक अछि। जसपाक अध्यक्ष उपेन्द्र यादव सिराहा केलहान में कार्तिक 22 गते मध्य प्रदेश के नेता तथा कार्यकर्ता के प्रशिक्षण दऽ रहल समय सप्तरी में उमेश यादव के नेतृत्व में समांतर कमिटी गठन कयल गेल छल। जसपा के कार्यकारिणी सदस्य रेणु यादव, केंद्रीय सदस्य शैलेन्द्र शाह लगायत के उपस्थिति में जिला में भेला भऽ कऽ समांतर कमिटी बनल बाद ई पार्टी के जिला अध्यक्ष केदार यादव नेतृत्व के जिला कमिटी हिनका सबके कार्यवाही के लेल सिफारिश केलक अछि। यादव कहलनि जिला के नेता तथा कार्यकर्ता के भ्रमित कऽ कऽ किछु व्यक्ति दोसर गठित कमिटी गठन केने अइ आ ई पार्टी के विधान विपरीत काज रहल संगे अपने सब जिला कमिटी के बैसार से ई नेता सबके कार्यवाही के लेल सिफारिश समेत केने जानकारी देलनि। जिला स्तर में गांव के गांव स्तर में प्रदेश आ संघ के वएह स्तर में कार्यवाही कर निर्णय भेल जानकारी दैत ओ संघ तथा प्रदेश के नेता के कार्यवाही के लेल सिफारिश कयल गेल जानकारी देने छथि। ई पार्टी के नेता सब उमेश यादव, दयानाथ गोइत लगायत के कार्यवाही कर तैयारी भ रहल है त केन्द्रीय नेता रेणु यादव, शैलेन्द्र शाह, भीमराज यादव, सत्यदेव यादव, विनोद चौधरी लगायत के कार्यवाही के लेल केन्द्र में समेत सिफारिश कयल गेल अछि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। सोमदिन सोन आ चांदी के दाम घटल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार आइ सोन के दाम तोला के 500 आ चांदी के दाम 20 रुपया से घटल अछि। आइ के लेल छापावाल सोन के दाम 1,13,200 आ तेजाबी सोन के दाम 1,12,650 रुपया कायम कयल गेल अछि। अहिना रवि दिन 1,13,700 रुपया में छापावाल सोन आ 1,13,150 रुपया में तेजाबी सोन कारोबार भेल। संगे चांदी के दाम आइ 1,360 रुपया कायम कयल गेल अछि। अहिना रवि दिन चांदी 1,380 रुपया में खरीद बिक्री भेल छल। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित होबेटा करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।